चटनी आमके चटनी, चटनी आमके चटनी, हो आमके चटनी आ रोटी बड़ा प्यारा लगे, हो आमके चटनी आ रोटी बड़ा प्यारा लगे, खाइते मातारी साला हमरा झारा लगे। चटनी हो आमके चटनी, चटनी आमके चटनी। की करू, ई आमके चटनी तऽ बड़ नीक लगै है चटनी रोटी खायमे, लेकिन जखने खाइ छी तऽ हमरा झाड़ा लागि जाइ है। किएकि चटनी जे है बहुत जे है कड़गर भऽ जाइ है जखनी पीसै छै तखनी, आ रोटी संगे जे खेली तऽ तुरते झाड़ा हमरा ठेल दै है। लेकिन की कहै छी, खायल जी जे है बात नहि मानै है का, ओकरा चटकारी चाहबे करी। ताहि दुआरे रोज डेली जे है दू चारि गो के आम बीछ कऽ लऽ जाइ छी। हमर भौजाई कहलकै भोरे फोन कऽ के, दाइ ये सजमन नहीं है, घिउरा नहीं है, ले ले आम। की करिए अब, जब जब फोन करे है दाल नहीं है चाउर नहीं है, लऽ कऽ जाइ छियै, लगमे नहीं रहै तऽ दौड़ कऽ दी अबै छियै। कथी करिए, हम गरीब दुखिया है, अब हमहूँ नहीं अथी देबै कोनो चीज तऽ खतै पीतै कतऽ से। ऐसे बना ले के जाइ छै। हमरा भौजाइके हम तरुआ खाइके मन है, तही ला कहले होतै ने। अब लेके जाइ छै कन अथी। ई तऽ हमरे पुतहु है का। ये कनिया, ये ये कनिया, जब बाबूजी देखने तऽ लेलखिन। ये हाँ। ये घर दुआर छोड़ के कतऽ जा रहल छियै? आब देखी कतऽ जा रहल छी, दिशा मैदान जा रहल छी। हिनका सब चीज में टोकना जरूरी रहे है। कतऽ जेबै? दिशा मैदान जाइ छियै? हाँ। बुझियौ, अरे आम लेलियन गाछी से बीछ का, एकर चटनी पीसे के छलै का। तऽ चलथिन ने लेके आम अबै छी तऽ चटनी पीस देबै। अच्छा ठीक है, जल्दी जा। ठीक है। जल्दी जाओ आ जल्दी आओ। बाप रे बाप, हम लौका देख ली बाबूजी कहते सब चीज लेके नहीं दी अबै छी का, जाइ छी जल्दी सनी लेट हो जाइ है। राति में तेते ने बारिश भेलै, तेते ने बारिश भेलै कि पूरा एकदम कादो खींच कऽ देलकै। आँय, आदमी तऽ आदमी, मालो जाल के दिक्कत भऽ जाइ है। तेते कादो खींचमा भऽ गेलै जे माल के घर में बान्है छियै अंदरे में, अब बेर होतै तब बाहरा में निकालबै। कहली की की खाना बनेलियै? खाना हम कतऽ से बनाउ, घर में एकोटा साग सब्जी नहीं या। साग सब्जी नहीं है? नहीं, सुनू ना की कहै छी हम। की? दाई के हम फोन करने रहली सुबह। तऽ फोन केने रहियै? हाँ, तऽ कहलियै कि जे कद्दू चाहे घिउरा होतै ना तऽ गाछ में से तोड़ के हमरा दऽ जेब। की? देखियौ, अरे भने फोन कऽ देलियै, कोनो चीज के दिक्कत है तऽ कहि देबै। तऽ दिक्कत होतै तऽ हम कहब हाँ, नहीं, की हाँ। बात भेलै कहू तऽ? हाँ। घर में साग सब्जी खत्म है तऽ हम फोन करके कहब ना। हाँ कहि देबै, कोनो चीज के दिक्कत दाई के कहि देबै, पहुंचा देतै। कतऽ रहबै? अरे सुख दुख में हम ने ओकरा साथ देब, उ ने हमरा साथ देतै, तऽ फेर भाई बहिन के रिश्ता कोन भेलै? आँय, ओनाहि तऽ लग में बियाह केने छियै बहिन के। भैया दाई। दाई। हाँ, गोर लगै छै मियाँ, गोर लगै छै भौजी। नीके रह दाई, नीके रह। कहलियै घरे गेल छली, घरे नहि छल। घरे केना रहबै, देखै नहि छी माल जाल के दिक्कत होइए, पानी भऽ गेलै, पूरे कादो खिचमा भऽ गेलै, तकरे गोबर सबके साफ केलियै हन, एकरा नदी के पानी उपछै छियै, कने सानी कुट्टी लगेबै, माल जाल खेतै। लिया कहले छलियै ना सजमन लागी। हाँ ले ले, एके गो ये पहिला बतिया देबे करबै। आ यहाँ तऽ हमरा कहने लेल कि बड घिउरा फड़ल है, घिउरा कहाँ लेलियै एकोटा? देखियौ अब हम हाली हाली में लौका तोड़लियै बुझलियै, आ अथी घिउरा नहि तोड़े इहो दऽ देलक, बहुत दिन दऽ देलक, कम से कम एक साँझ तक खा लेबै ना, फेर कोनो चीज के हते तऽ। कहलियै भैया दाइ, सुन। हाँ। कहले कि गहूम जे पीसेतियै, जे गहूम भीज गेलै, आटा नहि है घर में एको रत्ती, कने आटा 5 किलो लेने अइते तऽ आओर नीक रहितौ। सुन ना, कथी कहै छै, हम आटा मशीन पर देने छियै, आइ ले के अयतै, हम दे जेबै 5 किलो। लऽ के अइहा बहिन, तोरा लग में एहि दुआरे ने बियाह केलियौ कि कोनो चीज के दिक्कत होतै तऽ हम तोरा पहुँचा देबो कोनो सामान, आ हमरा दिक्कत हेतै तू हमरा पहुँचा देबे, आटा होय, चाउर होय, तेल होय, नून होय, हरदी होय, मसाला होय। की देखा भैया की कहिया तऽ हम पकड़ा गेल छलै, हमर ससुर की देख भेल जे? लेने छलैया, लड़का लेके दौड़ल चल आबै छलियै। हाँ। हमर ससुर रास्ता में पकड़ले, कतऽ जाइ छी कनिया के, तऽ बहाना कऽ कऽ तऽ गेलियै, हम जाइ छियै घरे। अच्छा ठीक हो जो, आ केकरो पता नहीं चले के चाही, नहीं तऽ केकरो पता चलते तऽ की कहते जे बहिन से मंगा मंगा के खाई है कल साग सब्जी। बहिन से हमरो कहते कि अपन घर उजार के अपना भाई भौजाई भाई के भौजाई के दे। दही। सही बात, तऽ अपना देह पर कलंक नहीं ली है। सुन ना जस भैया, नहीं तऽ हम ली है। जाइ छी, हमर ससुर कहलकै आम के चटनी पीसेला जाइ छी, दौड़ल दौड़ल फिर जाइ के तोरा ले। ठीक छै, जा। जो जो जो। हाँ, हे। अरे बढ़िया से सब्जी बना ले। हाँ, भुलिया ने आटा लाइए के आई है। ठीक है, लेके आ। ठीक। आटा। देखी हम की कहने से सुनू ना। की? दुकान से होते तऽ अदौरी ले आउ ना कनी। देखिए अदौरी कता से लेबे, तऽ एको गो रुपया हइए ने, अदौरी खाय ला मन करे। चल। खाली जे है फूला बतिया धेने है। लेकिन नम्हर नम्हर एको गो कदुआ नहि होइ है, एको गो कदुआ नहि। आँय, मात्रे ओहि कोनामे एकटा जे है का लम्बा लम्बा है का, ओकरा रखने छियै जे एक दिना तोड़ि कऽ आ बनिया जकाँ कहबै पुतहुके तरुआ तोड़ि कऽ दिए लए, बनिया जकाँ। ए देखियै बड़का भेलै कि नहि भेलै। अरे तोरीमे कदुआ कतऽ गेलै तकुआ? आँय, एते बड़का कदुआ रहै एतऽ पर ओ, आ से देखियौ अखनी हेबे नहि करे। पुछियौ ई बुझाय पुतहुआ तोड़ि कऽ लऽ गेल होतै का? पूछे पड़तै हमरा, पूछे पड़तै। की कहै छी, पूछबो नहि करै है, अपने मने जे है कुछो तोड़ि कऽ जे है कऽ लै है। पूछे पड़तै, पूछे पड़तै। ए, ए, बुझियौ तरुआ लए हम धेने ई शौक से, आ से देखियौ शौकमे सोहारी आ केलाके तरकारी कऽ देलकै, केलाके तरकारी। कनिया, या कनिया। हाँ बाबूजी। ये ओतऽ पर ओ जे है कदुआ एकटा रहै फड़ल का बाड़ी में, आइ अहाँ तोड़ि कऽ लेलियै हन? नहीं, हम किया तोड़ कऽ लबै? कोई ले गेल होतै तोड़ कऽ, हम कथी तोड़ कऽ लबै? बुझियौ, बुझियौ ई बाड़ी हमर, तोड़तै दोसरा आदमी? आँय, हम तऽ अभी गेबो नहीं कलिए एको बेर लौका वाला खेत में। बुझियौ ओते लत्ती में एके गो लंबा कदुआ छलै आ शौक से लगै छलै का तरुआ खाय लए, आ कहै छै हम तोड़बे नहि करी, तब के नहीं, के हम तोड़बै? तोड़ के लेलिए, तोड़ के लेते तो सब्जी नहीं बनैतियै, तरुआ नहीं बनैतियै। बुझियौ बुझाइ है गाँव घर के लोग सब जे है ओहिमे से कदुआ तोड़ि लेलक हन। आँय, आ ये यहाँ देखलियै नहि? नहीं देखलिए, हम घर में छलिए, हमरा की पता जे के अब एते अबै है जाए है, धिया पुता सब खेले, कोई ले गेल होतै तोड़ ताड़ के। हाँ हाँ, यहाँ तऽ अपने घर के काज में लागल रहै छी। आँय, आ तऽ माल जाल हथिया होइ चाहे खेती बुड़ि जाय, कोनो चिंता फिकिर नहि। बुझियौ शौक में सोहारी कऽ देलक। गेदाय गेदाय, आइ बाल बाल बचली हम। बाबूजी जे जान जैती के हम कदुआ नहिरा दिएलियै या, कते हमरा से झगड़ा करती के। आइ आब देखी बाते बात में हम भूलियो गेलियै जे हमर भैया हमरा कहने छलै आटा लेके आबे ला। देखै छी बाबूजी चलि न तऽ गेलै, तऽ चलल जाइ छी जे छै आटा लेके हम दियाब अपना भाई के। जा छी आ हाली सनी आटा दे कऽ चलि अबै, बाबूजी के पता चलतै तऽ ने फेर हमरा से झगड़ा लड़ाइ करे लगतै। जाइ छी हम हाली सनी दे कऽ चलि अबै। गाँव घर में सबके अंगने अंगने हम जे देख के एलियै हन, केकरो घर में कदुआ के तरकारी नहि छलै बनल। आँय, कोई कहबे नहि करै छलै कि हम लेलियै हन तऽ हम लेलियै हन। आखिरी कदुआ लऽ के गेलै? चोर बिलाइ, चोर बिलाइ लऽ गेलै के कदुआ तोड़ि कऽ हमरा खेती में से। की करू, किने से जाय, बड परेशान छी हम, बड परेशान छी। हैं ढोरबा काका। मंगन हुआ। कहाँ गेल छलहु? रे रे, हमर ने ओ खेत यौ सब्जी वाला। हाँ हाँ। आय, ओहिमे से एकटा कदुआ हमर टूटि गेल हन। टूटि गेलै? एते बड़का। हाँ, आ से पूरा गाँव एलियै पता कऽ कऽ, कोई नहि कहलकै जे हमरा घरमे कदुआ तरकारी बनल हन। बनते तब नहीं आ ना ना कोई कहता। कबूललकै। केना कबूलता? कोई लेने रहता तब ना कबूलता। रे तऽ के लेलकै हमरा बाड़ी में से रे? के तोड़लकै? बेटवा दाई के बेटा सब के तोड़लकै? ओ गाड़ी तऽ तोरे लगे है। अरे हमरा केना गाड़ी लगै है? अरे ओ कदुआ कोई नहीं तोड़लका, ओ तो तोर पुतौए तोड़ के लऽ गेला हन नैहरा। अरे तोरी में हमर पुतौ? हाँ। आ लहिरा दो भाई। हाँ, देखलियै चलो चारम दिन हाँ। लऽ जाइत। अरे तोरी में बुझियौ। इतना नहीं कक्का, आइयो देखलिया बोरा में आटा लो जाइत। आटा? हाँ, ओ बुझा, पोखरी भीड़ वाला रास्ता बुझा। नहीं है, उहे रास्ता में हाइक जाए रोज आबे है। ई तऽ घरे के चोर है का? आय, आ हम दोसर आदमी के जे चोरनी के नाम लग लगबै में छी। बियाह कऽ देन छा भैया के तऽ अति नहीं होता हैं? रे बौआ, तू तऽ सही समय पर ई बात हमरा कहि देला। नहीं जानू घर से की की लऽ कऽ जाइत होतै, सब सामान से नहीं टपाबे जानि। होता। अच्छा ठीक है, ठीक है, जब एहन बात है तऽ अखने हम पिठिया रेबा जा रहलियै हन, आ लहिरे में जाके ओकरा जे हम एक छिट्टा बात कहबै, हाँ, जा। आ ओतै घिना देबै हम। अभी जाइते ओतै होता, घिना रास्ते देबै। में होता, जा। आँय, ओकर भाई भौजाई केहन है? हैं? जे कमा में ओकरा घून धेने है कि घुनाठी धेने है जे ठक ठक के एतऽ से जे है हमरा पुतौह से जे है सामान मंगबै है? ला दाई, देखी तू ही तऽ एकटा हमर बहिन छै जे सुख दुख में साथ दै छै। आँय, ओया कदुआ लऽ के आयल छला, कहलियै आटा लऽ के आबे तऽ आटा लऽ के एले हन। ई तोहर एहसान हम कहियो नहि भूलबो, कहियो नहि। एहसान के कोन बात है भैया हो, भाई बहन में एहसान नहीं कोई करे। हमर जब फर्ज छले से तोरा नहीं है घर में, कहे छ तब ना लेकर छ, तोरा रहती का तू मांगता का हमरा? हाँ हाँ, त लुटा दिया पूरा घर के संपत्ति लुटा दिया। आँय? देखियौ बुढ़वा कतऽ से चले, केना पता ई बुढ़बा कतऽ से चले ले? एहने एहने जनाना जे है घर के बर्बाद करे वाली होय है का घर के बर्बाद करे वाली बुझियौ त हैं अहाँ सब घुनाठी देना कमा खाता पर देखा सिखा दै छै जे ससुरा से सामान चोरा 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 के ला हमरा दे बाबूजी घर में आटा नहीं छलै हैं? लग में कहलिए बहिन के सासुर है तऽ कहलिए बहिन के 5 किलो आटा लेने है तऽ की भऽ गेलै? यौ सरकार, कनिको कम से कम शरम करू, शरम करू कनिको। आय एकर ओतऽ पर घर दुआर है, नीक बेजा है। अब ई चाल चलन देख के जे है, अगर कोन तरह के बात भऽ जेतै तऽ घर टूटतै कि नहि टूटतै? तऽ की करू बाबूजी, भूखले मरि जाओ? आँय? बहिन के लग में बियाह कथी ला केलिए? हाँ। कि कोनो चीज के दिक्कत होते तऽ बहिन हमरा दऽ देतै, हमरा बहिन के दिक्कत होते तऽ हम ओकरा जाके दऽ देतै। लग में एहि दुआरे कहने कि बहिन जे है तऽ तोर झपका छोड़ा छोड़ा के हमरा दऽ जाए, नहीं इएह दुआरे कऽ देले लग में बियाह शादी। बाबूजी कहाँ कुछ दे गेले, 5 किलो तऽ हाँ, आटे चुप रह, छलै। चुप रह। हमरा बेटा के कमा कमा छोड़े ढीला भऽ गेल है का। आँय परदेश में बना के बनुआ है, उ बेचारा के नसीब नहीं है। हमरा भाई के नहीं तब ना दे गेलिए, या रहती के त दे जैती। यहाँ हमरा रहले या त कहलिए दे दे छी 5 किलो 6 किलो केकर से वाला बन कमा- जतै। केकर वाला बाप कमा के धो गेल ओतऽ पर वो बाप ने हमर आँय? भतार कमा के देने ही कन। भतार कमा के धेने है। लुम लुम नहीं बाजू, नहीं तो थुतना कोई लाठी मुंह में कोई दे। देखियौ बाबूजी, एना किया करै छियै? आँय, भाई के सामने हम बहिन के मारि रहल छियै आ अपना घर पर बेइज्जती करब चाहे बात कहबै। लिअ आटा ले, अहाँ कते अथी तऽ लऽ जाउ। ला आटा, बेटा, पकड़ू। ला जाओ। का दुन जे कदुआ जाओ खेती में रहे सेहो तोड़ के यहाँ के देला। आइ दिन के बाद एना नहीं होत, जे भेलै से भेलै। आ जो गे जो, भाई बहन के रिश्ता आब खत्म भऽ गेलै। देखै छी तोहर ससुर हमरा घर में आके बेइज्जती कऽ रिश्ता रहल है। खत्म में कऽ लिया, लोग खत्म सब में सुनते कऽ तऽ लिया। की कहते हैं कि घर पैस के बेइज्जती करे लायल हम तोहर ससुर। अखनी लाज लागै है का हैं? जो जो हमरा दरवाजा पर नहीं है जो दा दा दा। जो हम सब भूखले रह तऽ सुखले रह, नमक रोटी खा के रहब अपना घर। भैया के देखो आब नहीं लेकबे हम। भाई भौजाई धो कर रहब कि जे यहाँ ससुरा धो कर रहब, से पहले कहू। हम तो ससुरा धो कर हम। तो चलो चलो, आज दिन के बाद जे हमरा घर में से नूनो यहाँ गायब करवाई तो हमरा से पूछ का। ठीक है का। चल घर। ठीक है, जा छे भैया। हाँ, जो जो हमरा आब कुछो नहीं दिया, हम सब अपन भूखले रहब सुतले रहब। चल जा। चल। कहल के किनु से यहाँ पर चोरनी धरनी सब कहीं के सिखवाई है। बुझियौ दर्शक बंधु, एहनो ने लोक सब होइ है का। एहो सरकार, बहिन भले लग में यहाँ के बसै है, एहिके मतलब ई नहि होइ है जे ओकरा सिखा दियौ कि दाइ हमरा घरमे आटा नहीं है, चाउर नहीं है, तेल नहीं है, नून नहीं है, जे दऽ दो। जो एना बात होइ है का? आँय, कते हंसत वाला बात भेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर पुतहु केलक हन ओहन काज अपने सब नहि करब। घरके जे लोक कहै वएह काजके कयल करू।